का देखल जे घाट छोड़ दियौ ना, छोड़ दियौ ना, ना, छोड़ दियौ, छोड़ दियौ। छोड़ दियौ। भागलै, भागलै। छोड़ दियौ ना। भऽ गेलै आब। आब देखते लड़का सब तऽ पसन्द करतै कि नहि, क्या नहि गेलियै? भैया गे, हाँ बाबू। मे तैयारी भेलै गे? भऽ गेलै। मेहमान अबैत हेतै, बड़ी तेजी मे आबि रहल छै। भऽ गेलै बाबू। जल्दी कर, बुझलियै? बौआ सब कतऽ गेलै? चुचुड़ी आर पूरा तऽ दूरे दिसन। ले, बुढ़वा कते छटपटायल रहै ने, कुछ करैयो नहि दै है। जे नहि तेने बोलू, चलि जो, पसन्द कऽ लेतौ। हल्ला करे जाइ छी। रे चुचुड़ी बौआ। हाँ बाबू। अरे पिछान पिछान दही ने रो, मेहमान अबै वाला छै। अच्छा, बिछा दै छियै। आ लोटा टोटा के व्यवस्था कर, मेहमान अबै वाला छै, जल्दी जल्दी। ठीक छै, ठीक छै। कुर्सी तुर्सी नीक से लगा के रखियो, जाजिम ताजिम लगा के रखियो, पानि तानि व्यवस्था छौ? आँय? लेबै ने। बुझली? बुझलियै ने। देखी ने, तैयार तैयार भेलो कि ने? होइ छै तैयार। भऽ गेल छै? हाँ। अब ये वाला हेतै मेहमान। बिस्कुट ठीक छै, तिस्कुट ठीक छै। नाश्ता तास्ता के व्यवस्था भऽ गेल छौ ना? हाँ हाँ। आँय, भेल छौ ना? बड़ा लेट भऽ गेल छलै, मार्केट चलि गेल छलै इएह सामान सब लए। ठीक छै, तऽ ले, व्यवस्था भऽ गेल छै, कोनो बात नहि छै। अबे वाला 5 मिनट में चलि एतौ, 5 मिनट में। माय, तोरा कहलियो छल गाड़ी कऽ लेला तऽ। गाड़ी माथ पर दऽ के लऽ जैती ना, देखै नहि छै आलू छै, आँच छौ कि आलू के फाँक छौ? तऽ एहन हेक वाला गाँव में कला बियाह हमर तय केला? आँय? देखी रे, जतऽ के लिखल रहै छै ओतै शादी बियाह होइ छै ना। बाप अखन तऽ लड़कियो नहि देखलियै ये। चल ने पहिने, टपर टपर तर नहि करिहे। तोरा से बेसी तऽ डर हमरा एकरा पर, चुल परुआ पर। ओतऽ जे एम्हर ओम्हर कैले तऽ कनगोच्चा फुला हम देबौ। नहीं करू कुछो नहीं। बुझले? नहीं करू भैया, जना कहीं कन लागल रोड पर बुझा पूरा गांव घर के लोग सब रोडे पर पानि गिरबे है। हमरा तऽ बुझाइए भर गाँव के लोग एतै आके मुतै छै जे डबरा लागल छै। कते दूर आब जाय पड़ते माय पैदल? चलि एलियै। टेम्पू आर गाड़ियो घोड़ा सब नहीं चले है। काका। कह न, की भेलो भतीजा? सुनलियै कि बुच्ची के घर देखिए आबै की? हाँ, अबै वाला छै। हाँ। कहलकै 2 मिनट में आबि रहल छै, फोन केना छलै। तोहर बुझली? व्यवस्था में छ ने? व्यवस्था देखी ने, की व्यवस्था रहतो? तोहर के तऽ चलि जाइ छी। हे, हमर भैंसी भागि गेल छलै। भाय बहिन के बियाह होइ छै तऽ हमरा बोला के लऽ जाइ छै। अब तऽ गुस्सा आँय? नहि, अब तऽ शांत सब कुछ व्यवस्था भेलै ने? व्यवस्था तऽ भेलै, तू ओतऽ रह ने, देखी ने अरे केना हम केना बैठल होइ छै। छियै। बूढ़ पुरान भेलू। ककरो कहाँ देखै छी? जानकारी है कि नहीं कि अपना सब आबै वाला छी? जानकारी छी, चल ने। ठीक है। की कहबो, हमरा तऽ कपार फटल जाइ छौ, की कहबो। बैठ ना, बैठ सब। नमस्कार समधी। नमस्कार समधिनिया, नमस्कार। केहन छी? ठीक छै, ठीक छै। हाल नीके रहू। खबर और घर द्वार के? हाँ, सब बढ़िया छै, सब बढ़िया छै। बैठू ने, बैठू बैठल ने। जाओ, बैठल जाओ, अपने सब बैठल जाओ। कोई बात नहीं, बैठल जाओ। अहीं के इंतजार में हम छलू। फोन केना छलियै तऽ तुरंत हम सब काका। बोल ना। पानि तानि के व्यवस्था केल हन ने? पानि तानि के सब कुछन के व्यवस्था भऽ गेल छै। अच्छा। छुरछुरी के हल्ला करै छै, पानि लऽ के तुरते एतै। जल्दी कखनो लोग, हाँ। छुरछुरी रे। हाँ हाँ। अरे मेहमान एले, तू घरे में बैठल छै, पानि लऽ के आ ना। हे। सब्जी कोनो नहीं। दिन अच्छा, अइले देखियौ, उकताइ के नहि ने छै। जल्दी लऽ के आ ना पाँचो पानि मिनट रुकि तानि। सकै छी। देख तऽ मेहमान आबि के बैठल छै। जल्दी जा न तू। जल्दी चल, पानि तानि लऽ के आ, जल्दी जो। अच्छा, और सब तखनी कहबै, से तू- रास्ता पेरा में तऽ कोई दिक्कत तऽ नहि भेलै अहाँ सबके? ना ना, कनि मनि तऽ होइते रहै छै। समधी, ओते गिदर जकाँ हफै किया छी? बस ना। हफै नहि छी, हफै नहि छी हम। बाबूजी, एने आउ। अहाँ हमरा के एला से हमरा तऽ बड़ा बुझाइए खुशी भऽ गेल छै। अच्छा, कोनो बाबूजी। ताहि दुआरे। हमरा तऽ बुझाइए जेना हाँ। कुकुर के काज कोनो नहि रहै छै आ हफ्ते फुर्सत नहि रहै छै ओकरा। कहा कहै छै जे कुत्ता के काज कुछो नहि आ हफ्ते हफ्ते ओकर जान जाइत रहै छै। पैर धू ने, पैर धू से ने। बात नहि बात छै। भेलियै। अकेला भऽ गेल छै ने, एहन बात नहि बजियौ, ओहन व्यवस्था नहि छै, लेकिन ओते देखियौ, आब हम अहाँके घर के कुटुम्ब हुअ वाला छी तऽ एते बेचैन रहना जरूरी छै? नहि नहि। बसू। काका। कपार पर मोटा छै, टेंशन तऽ रहबे ने करतै। मोटा कथी के मोटा? देखऽ, कहै छै कथी के मोटा। सब गप तो तोरे कहि देबऽ, तू हमरा दुआरि पर ये कह कथी लऽ। भेलै, भेलै। बैसू, बैसू। आगे के, आगे के एना रह, एना रह, एना रह ने काका। बोल ना, बोल। आगे के कार्यक्रम शुरू कर ना। हाँ, तो चल चल, नाश्ता पानी करते तब ना। अहाँ के भेलियै पानि लड़की देल के? चाय हाँ। के ए व्यवस्था। छुरछुरी, नाश्ता तास्ता लऽ के आ ना। आ नाश्ता के लेल किया बेचैन भेल छी समधी हे, साहब? नहि, नहि, देखियौ, कनि ई कयल कोनो जाउ, बात कनि नहि कयल भेलै। जाउ अहाँ सबके। देखियौ, अहाँ सब हमरा अहाँ दुआर पर सब तऽ एना गप करै छी। छियै तैयारी केने छी जेना हम सब तीनों आयल रही। हां लो सब चीज के व्यवस्था छै। अहाँ सब लियो छै नाश्ता पानी नै करबै त उचित नै होइ छै हमरो। कनि देर हमरा संगे बैस जैती त बैठू ना, दिए ना बैठै छी। दियौ ना कुर्सी दियौ ना, नहीं बैठते यौ बैठते। हमरा सबके घरे छै त बैसबै की। लियो अपनो लियो। ली समधी जी चाय ली। भेलै अहाँ लियो ना, हमर त घर भैया छी लेते रहू। लू ने काका अहूँ लू ना। ना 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 बैठ तू ले ले ना रहू। भेलै अखून त पी के हम गरमायल छै, हमर भैंसी भागल छल। कतऽ रहो? दू ओनर की कहिया ईटा तीटा सबके तोड़ि देलकै। की कहिया भैंसी हरखा त नै छौ तोहर? नै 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 कोई आगे देखा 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 कोई चीज के समधी ओते बेचैन किया छी? लिउ ना खाउ ना हो सब बैसू ना चैन से। भेलै कि हम सब त खाइते रहै छी, आब ले अहाँ कहै छी त हम खा लै छी एकटा। खाउ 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 बुझलियै ना, लेकिन की करल जाय। कोई बात नहीं, खाउ। अहाँ के भेलियै लड़का के? भाई छी हम समधिनिया जी। और सब कहू कुशल मंगल? सब बढ़िया, सबके दया छी। के भेल अहाँ के? ई हमर जेठका बेटा भेलै, ई छोटका भेलै। एकरे विवाह करे के छै? जी। की नाम भेलै एकर? कहू बौआ। हमर नाम मंगला कुमार। की करै छियै? लफुआ लगै छै की? नहीं नहीं है देखियौ रुमाल बान्ह तै लऽ कऽ पूछि ई तऽ पसीना आबै छै ने, गर्मी छै तें। हमर बेटा लफुआ लफंगा चो चक्का नहीं छै। जेना तोरा कटिंगो एहने लगै छै ने? ना ना। हां पूछियौ जे की करै छी अहाँ? दिल्ली में लड़ू फैक्ट्री में काज करै छी। लड़ू फैक्ट्री में? तब अगाड़ी पढ़ाई तढ़ाई कते केने छियै? पढ़ाई इंटर कऽ के छोड़ि देने छियै पढ़ाई। इंटर कऽ के छोड़ि देने छियै? लड़ू फैक्ट्री में काम करै छियै? सुने में तऽ ठीके छै, केना तोरा केना बुझाइ छै? लड़ू खा खा पेट जलगा ले लड़का। अहाँ एना केना बजै छियै? देखियौ नहि मजाक मजाक नहि कऽ सकै। मजाक अहाँ मरबा पर करबै, अखन नहि करियौ से कहि देब। पापा के की नाम भेल? दुखन पासवान। दुखन पासवान। आ ओकर बाबा के बाप के की नाम भेल? बाबा पर बाबा के कहियौ ने। अहाँ चुप रहू ने। लुखी पासवान। लुखी पासवान। अहाँ ककर बाप के बेटा छियै? दुखी पासवान। अहाँ क्या भाई छियै? हम दू भाई छियै। अहाँ जेठ छी छोट? जेठ छियै। आ छोट के कथी नाम भेल? छोट के नाम भेलै मुकेश। मुकेश। तऽ एना कहितियै ना हम मुकेश के बाप के बेटा छियै तऽ दुखी तऽ अहाँके बाबा बाबा के नाम कहलियै कि पापा के? दादा के। दादा के। तऽ उ तो अहाँके बेट पापा भेल ओकर बेटा ना। अहाँ भेलियै मुकेश के। आइ काल्हि के धिया पुता छै समधी, आब एते घुमा फिरा के अपना जमाना वाला बाप के केला घुमबै छ? बुच्ची के लाब ना देखब ना पूछ ना की है। ओ बात तऽ ठीके कहै छथिन। बड़ तू समय छुरछुरी। हां देखी ने तैयार दैया तैयार भेला। आब अहाँ पूछबै घुमा फिरा के कि हिनकर बाप किया नहीं एलखिन, तऽ हम अहाँके पूछऽ से पहिने कहि दै छी। काल्हि अन्हारे में की भेलै, हुनका पेट हड़बड़ा गेलै, मतलब झाड़ा लागि गेलै तऽ गेलखिन तऽ की भेलै से बनसुगर की भेलै से काट। हाँ तऽ चीर फाड़ देने छै पाछा से, तऽ वएह मलहम पट्टी सब किछु करवा के आब तऽ दिन तारीख उचरि गेल छलैया कि आइ देखा देखी करवा के छी। तऽ हमसब सोचलियै कि हमही सब जाइ छी ना, तऽ हमर घरवाला आयल रहितथिन। हाँ हमरा नहीं बुझलियै, वो तऽ हमर घरे वाला बुझथिन, लेकिन काट लेलकै की करतै। रे बौआ जल्दी कर ना, गाड़ी छूटल जाइ छै। हाँ सब कहू समझी। ये लड़की एलै देख लू अहाँ सब। बैठ बैठ जा बैठ बैठू। पूछियो ई देखऽ में तऽ नीके छै। की नाम भेल? राखी कुमारी। बाबूजी के नाम की भेल? रामन पासवान। आ ई डेढ़ बीत के के छथि? भाई छी हमर। हिनकर नाम की भेलै? छुरछुरी। छुरछुरी। हाँ। आ बड़का भाई के फटक्का? दुइये भाई बहिनी छी। ए दुइये भाई बहिनी। हाँ। चलू बौआ, लड़की हमरा पसंद छौ, ठीक छौ? आब तोरा की केना छौ तऽ अपन गप कर। तोरा ना पसंद हो, हमरा पसंद होते तब ना। हम साइड में जाके बात करे ला चाहे छी। सामने में की है? सामने में बात करे में। सामने में हम नहीं बात करो कुछ बात। देखियो हम बताबै छी। चुप रह ना। देखियो बीचे में बात दै छै जखनो। समय बहुत आगा चलि गेलै की जिंदगी हिनका हुनका दुनू के जीवा के वो बात तो सही। दुख होय सुख होय हम अहाँ किछु नहीं कह सकै छियै। तऽ हम चाहे छी कि दुनू एक दूसर के समझ लेथिन तऽ नीक हेती की। भैया 2 मिनट गप करियो साइड में। जा बौआ जा विचार कर ले तो हम। हां ओ काका। हां ई जे अपने अबै के छल तऽ मम्मी के केला लऽ के ले गो हैं, जे अपने देखे के छलै आ तऽ। नहि बुझलह, आ कहीं हे हमरा लगे समधी पसंद भऽ जाए। अच्छा, पढ़ै छियै? हाँ। कोन क्लास में? बीए में। बीए में पढ़ै छियै? कोनो लड़का के साथ चक्कर उक्कर चले है? नहीं। कोन लड़का से प्यारो मोहब्बत करै छियै? नहीं करै छी। अच्छा चलू, हम पसंद छी? ठीके ठाक छी। कहली की, हाँ। एगो चुम्मा दियौ ने। कथी कथी कहली? कथी भेलै? बुची, आ बुची, कथी भेलै? किछु ना, हमरा के एगो चुम्मा देना। की भेलै भैया? हम पहले ये कहै छली लफुआ है काका। की भेलै? की भेलै? की भेलै? की भेलै? जय छल की भेलै हमरा बुच्ची के? की कहलकै पूछो तऽ। बुच्ची, कथी कहलकै? हमरा कहै छै की कोनो लड़का से प्यार करी, तऽ हम कहलियै नहि, तऽ कहलकै, हमरा कहलकै हमरा पसंद छी। हमरा आरके की कहै छै, कहै छै हमरा के चुम्मा दू ने, देखी तऽ चल फलुचा के। देखत से नहि कहने हेतै। है, अहाँ बीच में बचाव नहि करू। हमर भैया एहन आदमी नहि छै। अरे लावा न काका, रखने छियै अहाँ? आइए हम केना अनजान मारलियै? आदमी। लफुआ लुच्चा रखने छियै अहाँ? एहने बेटा है कि ताहि लऽ कऽ हमरा घूमै छियै आँय? अहूँके पिटवा देत आँय? हम नहि करब एहन रिश्ता। एहन बेटा सुनू ने। हे, हम नहि करब एहन रिश्ता। भेलै से काका, भेलै। सुन, हम पहले कथी कहलियै? ई लफुआ ठीके जान कहै लगै छली। छलै। तू की ठीक- कहलू? अहाँ बात के छुपा लेले। ई अहाँके मारि खाय वाला बेटा है। बौआ, तू ठीके कहै छली। ले। हम नहि सोचलियो एहन बात छलै। धो ने। आ हमरा केना बुझै छी कि एहन सतवर्ती बेटा लगेल छै एहन लच्चा लफंगा के? हम नहि करबै एहन तेहन बियाह अहाँके बेटा दरे। जे भेलै से बुझलियै? भेलै, समझू। धो, एहन भगवान बात- काका, एहन एहन बहुते हेतै अपन हाँ, बुच्ची बहुते ठीक हेतै। रहतै, एहन लफुआ नहि चाही। क्या तू समझते है? क्या अपने आप को हीरो समझते है? छोड़ो ना काका, हाँ? नहीं लड़ब ज्यादा। यार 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 यार, पेशरिया होने के मैं होने के तेरी यार मैं होने के ले पो पो मेरी तनी पो। जाओ यहाँ से, हम नहीं करेंगे तुम्हारा घर में शादी, जाओ यहाँ से। हाँ काका, एहन एहन लड़का बहुत अपना बुच्ची के मिलते। हाँ, बहुत मिलेगा हमको, जाओ। ता ना कहने किया कि अभी जब एहन बात तोरी हमरा भाला में। की उ कते है तऽ छौड़ा से छौड़ी सफाई पकड़ते। हो। काका, हाँ। हमरा तो लगे छलो कर माइयो छुट्टी एहने है। तब ने बाबू के लऽ के नहीं एलै गा। देखा आ ओहो तऽ में- अपना मैथिली में की है, मैं जा है। हाँ। बाबू ओकर चाहे दू चारि आदमी के समाज के लऽ के चाहे अनाहिते आबि गेलै सब आ चीज के ओहो लऽ में की? अपने पूरा कुल खानदान के लऽ के बुच्ची के बहुते मिल जेतै बुलहा एहन एहन लड़का बुलहा मिलतै। लाखों दया में। तू जो ना अंगना। जो बुच्ची, जो जो तू हमरा बनिया वाला दूगो तोर किस्मत लफंगा बचि जो। गेलो हन। ओहन जो। लफुआ से अपना बुच्ची के बियाह नहीं ई भेलै। बात तू ठीके कहै छला। लाखों उपाय भेलै बुला। हाँ। भगवान करे एहन चल एहन चल अपना बुच्ची का छोड़ छोड़, दे चल। हटा एहन चल। एहन कते लड़का भेटतै। हाँ, हाँ, बियाह छोड़ो, जेतै। छोड़ो, छोड़ो, चल चल, अपना के चल। घरे चल। जो चाहते रे सुछुनी लजोर गिलास बाटी।